कतऽ जाय वला छियै यौ? बरियाती। बरियाती। बड़ बाबू गाड़ी छनि, कते सजल है पूरा अहाँके। या हमरा सबके पूरा अहाँके खर्चा वर्चा पूरा इएह करतै। हमसब पहुँच गेलहुँ, भरोस नहि छलै पहुँच। सही, बहुत सुंदर। मिठाइयो टेस्ट करियौ। पहिले ई तऽ कह दियौ। हैया आबि गेल, एकरे तऽ इंतजार छलै। ओ आगाँ बढ़े फेर आगाँ जाके आगाँ तैन दे। नमस्ते मैथिल के नमस्कार, हम साधन जहाँ सब अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हम सब जाय वला छी, कतऽ जाय वला छियै यौ? बरियाती। बरियाती जेबै तऽ आइ हम सब जायब बरियाती। ओतऽ अहाँके सब चीज देखायब, बहुते मजा आयत। अहाँ सब तैयार लास्ट तक जरूर देखब वीडियो के। बड़ बाबू गाड़ी छनि, कते सजल है पूरा अहाँके। एतऽ अन्हार है, नहि देखा सकै छी। गाड़ी से आबि गेलै सबटा। मदन संग ज्योति छथि, पूरा गाड़ी पर चिपका रहल छथि। हमहूँ सब तैयार भऽ कऽ आबै छी तहन अहाँ सबके देखायब आगू। घर पर आबि गेलहुँ हेँ, आब तैयार भऽ जाइ छी तहन बरियाती लए, तकर बाद अहाँ सबके देखायब आगू। तैयार भऽ गेल छी, अहाँ सब कमेंट कऽ के बताउ केहन लागि रहल छै पूरा ई ड्रेस है। आब जायब बरियातीमे, अहाँ सब देखायब। आ ई अहाँके 5 मिनट से तैयारे भऽ रहल छै, तैयो तैयार नहि। इनको ड्रेस देख लियौन, पूरा एकदम जूता एकदम कुर्ता मौजा। हमसब पहुँच गेल छी, पूरा लाइन में गाड़ी लागल है। अहाँ सबके देखबै छी, एक लाइन से पूरा गाड़ी लागल है। देखियौ पूरा, देखियौ ई छथि ऋतिक जी। हैया हमरा सबके पूरा अहाँके खर्चा वर्चा पूरा इएह करतै। की यौ करबै ना? हाँ एकदम एकदम एकदम। हाँ चलू। लड़का के दुर्वाक्षत दऽ रहल छथिन। लड़का अंगना से निकलि रहल छथि। लड़का के राजमन कऽ रहल छथिन डोरी पर। अपन सबके मिथिलांचल में कहल जाइ छै डोरी, ओते अहाँके राजमन कऽ रहल छथिन हुनकर माँ। लड़का पानि पी लेलथि, आब अहाँके बैसलथि, आब निकलि रहल छथि। आब हमसब निकलब। हमसब पहुँच गेलहुँ, भरोस नहि छलै पहुँच। सही, ड्राइवर के लिए देखबै छी हम अहाँ सबके आगू। बड़ बाबू गाड़ी से उतरि गेल छथि, फोटो से लऽ रहल छथिन सब। पूरा एकदम देखियौ कार्यक्रम जबरदस्त है। आब बड़ बाबू आबि के अपन सिंहासन पर बैस गेलथि। सब बरियाती एकदम बैस के एकदम अहाँके नाश्ता कऽ रहल छथि आराम से, गप सप दैत दैत। एखन हमसब अंदर में छी, देखा दै छी। एखन सबसे पहिले पानि आयल है, एगो पानि आयल है बिसलरी। एखन अहाँके फ्रूट वाला आयल है, ओहिमे अहाँके अंगूर और अहाँके छहोरा, किशमिश, सेब और नारियल खाइ छी। ओकर बाद अहाँ सबके आगू देखायब। सबसे बटा रहल है। यहाँ के नया आइटम है, दोसर आइटम, ओकरा खोलै छी तहन अहाँ सबके देखबै छी। खोलल जाय, देखल खोललै छी की सब है। मिठाई 4 रंग के, आ एकटा ककलेट आ बिस्कुट आ दालमोट। आ एकरा टेस्ट करै छी हमसब। कहियौ ने यौ। हाँ एकदम। पहिले ककलेट सुनले केहन है? बहुत सुंदर। मिठाइयो टेस्ट करियौ। पहिले ई तऽ कह दियौ। मिठाई ओ टेस्ट कऽ रहल छथि हुनका। मिठाई केहन है यौ? बहुत नीक। आब हमहूँ अहाँके खोलै छी तहन अहाँ सबके देखबै छी, हमहूँ टेस्ट करब। बढ़िआँ है। ई वाला मिठाई टेस्ट कऽ रहल छी, बहुत बढ़िआँ है, सही में बढ़िआँ है। जल्दी जल्दीमे अहाँसँ एकटा चीज बतेनाइ बिसरि गेलहुँ हम अहाँके। हम कोन गाम बरियाती आयल छी? बरियाती आयल छी हमसभ भजपरौल। आ भजपरौलमे छै अहाँके तऽ अंकुरित भगवती छथिन, दुर्गा स्थान एलहुँ हेँ, ओतहि अहाँ सबके देखबै छी। एखन अहाँके 1 बजैवला अइ रातिमे, तैयो लेकिन एलहुँ हेँ हमरा हमसभ। ई देखियौ, इएह दुर्गा स्थान एतऽके, भजपरौलके दुर्गा स्थान, भजपरौलके दुर्गा स्थान। इएह जे बीच में छथिन ओ हुनके अथी। ई एतऽ के कला मंच छै, दुर्गा स्थान के कला मंच छै। हम कोशिश करब अहाँ सबके एतऽ के जे छै मंदिर के जानकारी आओर किछु दैके, जते एकटा हमरा सबके छथि भाईजी, ओ हमरा सबके बहुत कोऑपरेट केलथि, एतऽ पूरा अहाँके घुमेलथि हे अपन गाम, तऽ हिनका से किछु बात करै छी हम अहाँके। ई मंदिर जे छै से अहाँके लगभग 75 साल पहिले जे छै से माँ दुर्गा महादेव या जे किछु छथिन ओ अहाँके ई जे पीपर गाछ देख रहल छियै, पीपल के पेड़, तऽ ई नया पेड़ छै, पुराना पेड़ खत्म भऽ गेल छै। एही के अंदर से दुर्गा माता या कोनो जे देवता छथिन से निकलल छथिन। तऽ एतऽ के किछु इएह इतिहास छलै जे भाईजी हमरा सबके बतेलथि। बहुते इएह भाईजी हमरा सबके पूरा कोऑपरेट केलथि, घुमेलथि हे, औरो बहुत चीज सब बतेलथि एहि गामके बारेमे। तऽ इनका हमसब बहुत बहुत धन्यवाद कहै छियनि भाईजीके। चलू आब अहाँ सबके आगू देखबै छी। फेर एखन हमसब खाना पर बैसल छी, खाना अहाँके आबि रहल अइ धीरे धीरे, देख लियौ। आब खायब कनी देर मे। हँ, खायब कनी देर। भाईजी एलथि हे रायता लऽ के, देख लियौ, धीरे धीरे आबि रहल अइ। सब चीज एके बार आबि जायत तहन अहाँ सबके देखबै छी। ई अहाँके पूरी, सलाद, पनीर के साइज देखियौ, ई रायता, अहाँके परवल भुजिया और अहाँके ई टमाटर चटनी, ई सब्जी, औरो किछु किछु आइटम छलै, ओ हम नहि लेलहुँ हेँ, ताहि दुआरे नहि देखेलहुँ हेँ। बहुते आइटम अइ। आ खाइ छी तहन अहाँ सबके बतायब। बहुत बढ़िया है। खाना सब बहुत बढ़िया बनल है। की खाना बढ़िया बनल है ना? के पढ़ल नहि छी अहाँ? कते पढ़ल छी? कएओ सौ ने? कए सौ? तहन तऽ चलू, चलऽ वाला। तड़का और पुलाव अभी देखै छी, खा के टेस्ट करै छी, तेना से बतबै छी। आराम से हैया आबि गेल, एकरे तऽ इंतजार छलै, एते देर से एकरे इंतजार छलै, मेन मैनेजर आबि गेल। अहाँके लैंग्वेज कतौ एको शब्द नहि बिगड़ल। मीट के साइज देखियौ। आबि कऽ कहि देला, एकटा भेट गेल अहाँके। तऽ ओहिमे एकटा जे भेटला तऽ ओ थोड़े बुझै छै ओ। भाई ओ आगा बढ़े फेर आगा जाके आगा तैन दे, भाई ओ आगा में रस्ते नहीं देखे थे, तहन बहुत बढ़िया बनल है। कपार में आगि लागल रहे। छानि के ड्रिफ्ट मारे छ तो अरे बा, छानि के दियौ हिनका सबके। जिनकर तारीफ सुनि लिअ, की कहै छै, कमे देबै। दियौ ना, दियौ ना। ए बस बस। एखन रसगुल्ला आ लालमोहन आयल है। दऽ दियौ। ले ले एकेटा एकेटा मंगो। हाँ, नहि खाइ छै दुनू में से कोनो ना। सब अपन अपन खाना पर टूटि पड़ल छथि, पूरा एकदम मस्त से खा रहल छथि, आराम आराम से, धीरे धीरे। अहाँ सबके वीडियो केहन लागि रहल है से अहाँ सब कमेंट में जरूर बतायब। बाबा सब अपन धीरे धीरे गपशप दैत खा रहल छथि, पूरा मजा करैत। यहाँ के जनउ सुपारी भाई दे रहल छथिन सबके। पीना सब किछु भऽ गेल, हम निकलि रहल छी अपन गामके। अहाँके 2 बाजि रहल अइ, आब जायब घर पर। यार बहुत नीक रहल बरियाती, ओ बुझियौ तऽ 2 साल बादे गेलहुँ हेँ। आइ काल्हि बस एतबे, फेर मिल जाय अगला वीडियो। वीडियोके लाइक करू, चैनल सब्सक्राइब करू, फेसबुक पेज पर देख रहल छी, पेजके फॉलो कऽ देब। धन्यवाद। भऽ गेल, जा रहल छी, गाड़ी में बैठ रहल हँ। वीडियो केहन रहलै? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मजा आबै ने? मजा आबि गेलै। चलू, आब फेर मिलै छै अगला वीडियोमे। ई बिहार सरकार के छै।